गोर लगै छी सब गोटे के। हमर नाम सरस्वती अछि और हम 5वीं क्लास पास छी, लेकिन हमरा लेल आइ बहुत बड़का रिश्ता एलैया। बुझै छियै कक्का रिश्ता एलैया? प्रोफेसर के रिश्ता एलैया, प्रोफेसर के। और ई एही लेल भेलैया किया तऽ हम शिव जी के बहुत बड़का भक्त छी और आइ ई बात साबितो भऽ गेलै। तऽ प्रेम से कहिया हर हर महादेव। नमस्ते, हमर नाम वीणा अछि। हम बीएससी सेकेंड ईयर के स्टूडेंट छी। कॉलेज में प्रोफेसर सर के हम दिल ही दिल में बहुत प्यार करे छी। सर के भी हम बता चुकल छी, लेकिन पता नहीं प्रोफेसर सर ककरो और से शादी करो जा रहल छथिन। आखिर की कारण भ सकैया? जानऽ के लेल ई फिल्म सर्वगुण संपन्न पूरा देखब लेजेंड मिथिला पर। Thank you.